आइ तऽ सत्यानाश नहि हम कए देलियै खेते रोपल जेतै कि मनुष्यके रोपबै तऽ माँ विशाल छु पढ़लकै लिखलकै नहि ने हाँ। लेकिन हर जोते में बड़ी बहादुर ए, चौकी दे दिया घरे में खा लियो हाँ ये अरे खा ले रे अभिषेक पापा ये अभिषेक पापा जलखै कनिए खा लिए ना लेट भए गेलै बौआ कानऽ लगलै तऽ काम करऽ लगलै अंगनामे गोबर करै छी कनिए काम दै छै अंगना नमस्कार हम राम खेलान जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै हेरे हे हेरे हेरे खा ले खा ले खा ले खा ले सब अथी करियो भाग भी नहीं क्या ना ना नहीं खा ले भाग भी नहीं जो ना खेली ना भर पेट भीतरी जुड़ा गेला ना चल हेतबे खा ले हम ही ना छियै भूखल एक भोर ये एलियै बिया उखाड़ के तब एकरा जोते ले चालू केलियै घर में इएह उपाय नहीं छ सब किछो छै बच्चा खाना लगलै खा ले एके खलर बुढ़िया गेल छ मार छर छिटना छ घर में के ए खा ले नहीं रिसाम रह देली तोर का ये बुढ़वा कोन क्या के जना हमरा छोड़ै छ ना तेना देखिए बुढ़ारी में मुंह माइक दै वाला नहीं भेटतो गो देखी गो घाम छोड़ ना दही वो हमदर्दी नहीं देखा हमदर्दी देखबै छी मोन तऽ कहै छै कि अखनी म्याह रहते हम बुझी भाग हमरा लग से जल्दी आन रे बोले एक आता रहलो जोतिए का तकर हाँ बाद जोइत लै छै तू नहीं टेंशन ले 4 दिन के बाद हम बिखे उड़ै छै ई ना, तऽ ना, तेरा छै खेत ने, नहीं करबै हम। चिपकाबैत रहै छै और अथी क्या था ना था क्या देलकै की मरल कहतै रहै छौड़ा एकदम से घामा घामी से रोद से बात ले छोड़ दो, बात हाथ भए गेलै देह मे हैं कहबे करतै लोग और पलहा के खिबै छै और बिखे बजै छै कतऽ? हैं खा लिअ ना सबटा घर में एखन के सब के खा के कटहर के को मालदह या मुआ दार के खेल हे रे हे बा हे रे सबके बाप के जान हम छै खेत में हर जोतैत रहब खा ले बाप पैर कहै छै बाबू अरे हो बाबू कहै छी खा ले तनी बाबू कहै छी गे हो ना रे बाबू कभी तू क्या देबो हम सब नहि चिन्हबो बाप तोड़ देते गौ बा भाग भी ना जल खेला के तू हाँ नहीं खेबै भाग भी ना छोड़ दहन घरे आबि के खेतै छोड़ दहन दियौ लेहेते ओ तऽ फ्रेश भए के खेतै खेतै है आधा घंटा तऽ लगतै चौकी देबो ले बुआ ओतै। खेते ठाड़ कर दे गौ खा ले अच्छा, सुनू ना खा ले बाबू कनिए खा लिअ भाग भी ना भाग भी ना तू तू ये बात चिकनाबै ले आबै छी खेत र तोरा भेल बाप से नहि भेंट हम करेलियौ ना हमहूँ पहाड़ जोतैमे कनि अथी करि देब सहयोग खा लेबै तऽ देखै छी सब बुआ कतबा कए ले तबे खइयो भूख से घैचा नहीं सकै छै हैं घीच देब भागबी ना भागबी कि नहि भागबी तू भागबी कि नहि भागबी घीच देब घरे एतै खाइ लए। की रौद मार घीच दे। एक गोरा हराम है छै तऽ सब। सुन ना ओ अरे सुन ना रे हो बा रो केना करबै एकरा जोरा चौकी जोरा तऽ अना सुन ना माँ से हम नहि खाइ छी की करबै अच्छा खा ले अना बड़ सुन ना मामा तऽ लगै छ हे बा रो बड़ मामा तऽ लगै छ मरि गेलै छै पेट में कुछो के हे साग के रोटी बना के नेने आयल छी बा रो ई तू नहि बाज आ बिया खसा तू नहि बाज एको ई सब दे। रोपल लगतै तऽ चल आबी देह में थाल नहि ने लगै छ लील मारल छ ने धोती में गंजी में मारल के है अरे सुन न कहि बाबू एहन एहन खेत के तऽ उधारि के हम कहलियै तऽ बात लील नहि घटना चाही तोरा धोती गंजी में हमरा से देखी बा, नहि बाबू घट- तू चल जो नहि घटले चल जो कहै छौ हमरा रौद में चलि जाइ लए तऽ चलू हम चल जेबो पंखा लगा देबो हम ने तू लगा के सुति अच्छा रही ले ठीक है चल समझी तोरा भेज रौद दे। लागि गेलौ। एक समान पिता के जे कथी लोक तामस लागल एहन एहन खेत हम नहि जोतना छियै नहि जोतना छियै आब का तबक जमाना में फर्क छै कर खा लू आबू ना जो ने बाबू सुति रही तू जो ने देख तऽ एहन बेटा तऽ होना मुश्किल एकदम जाइ जाइ छै की की कहै छै जो तू सुति रहिया केना आबू आ बियो छीट हाँ सब रोप रोपिए के आबै छी रोपिए के भी हाँ। तऽ साँझ मे एक अथी अन सुन देखी आबऽ लगिया ना तऽ ससुर आयल छौ बुझली हाँ माछ ताछ के तऽ भाँज नहिये तऽ पखार छियै सुखो छौ ने घर में नहि तऽ अरुआ पत्ता अपने फेर तऽ यही में से एक पाँच काटि के आबै काटि के नेने आबियै जो जा जुमै ऐसा चल न दियौ हे जानि कनिए कऽ खा लू नहि कहै छौ ने इएह यौ तू हमरा खून क्या देबही आ तोरा हम खून क्या देबो इएह छी तू कहियो बीच में नहि खा बाज, पाला खा लिअ लिअ। कनि, खा बगैर लिअ। खाधे के छै गै, जकर घर चलू, रहत, चलू, तोरे चलू, तऽ जाइ बियाह छी। फाड़तै खेतमे हर जोततै। गै खेलबरिया, तू रहै छी घरमे आ हम रहै छियै बाधमे कनि कते अरैज के देने छलौ बाप हँ? कते देने रहै हमहूँ काम कते अरैज के हे रे हे को मार देते रे देखी त अच्छा, चल। चल तऽ तू जा चल तऽ जा भेलो मन स्थिर भेलो कि दियौ लात का भूत बात सब बुझते तोरा क्या दे कहलियो जलखै नहीं खेबे हम लए के जो घर में दिए। ये कनिए खा बुढ़वा के दिए, बाप येल छौ ना दसना, एतेक दिए खेतो कपड़ जड़वा येल छौ एठना ओगरै ल, खाय ल चाटै ल। ये कनिए खा लिअ। बाप के दिए बखारी सन पेट ये छै, पंखा में सुतल ये रहै छै। बुढ़िया के दिए सुखा गेल छै नैहरा से। अहाँके डर से हमर देह थर थर काँपै छै, खा लिअ ने कनिए। फेर मीठ बोल बजै छी? हाँ? तऽ कोनो भाँटि मुड़ी जकाँ तीत बोलू, कनिए खा लू ने। मनुष्य नहि हेबी? मनुष्य छै कहाँ। घर वाला के दुख घर वाली आ नहि बुझतै तऽ के टोला परक पड़ोसी परक लोग बुझतै? तऽ एलियै एते सबेरे 2 बजे। राति खटनी दिन खटनी आ बैगन के चटनी। बौआ कानै छल अभिषेक तऽ लेट भए गेल। बौआ बौआ पाल उड़ै छी आ बौआ के देह पर खाल उड़ै छै। जाइ छियै तऽ ओहिना देखै छियै लेढ़ल सेढ़ल, कतौ देह मे एक रत्ती नहि प्रगति। आब खा लू। हमरा नहि बजा, अखनी मूड के ठंडा हुअ दी, गोर हाथ धोइ लिअ। खून हम खा देबो से हम कहि दै छी। हँ तऽ लिअ, मूड़े ठंडा करि लिअ पर। जलखै तऽ खा नहि सकै छियौ हम। हे। नहि खेबो। सुनू ने, चाउरके रोटी अहाँके पका देने छी। अहाँ कहै छी ने गहूँम रोटी नहि खेबै, तऽ चाउरो रोटी पका देने छी और सूखैके चटनी। मालदह आम कतऽ गेलै? ओ घरेमे छै, बिसरि मालदह आम छै। मालदह आम सबटा बाप के देने हेतै खाय लए। बुढ़बे बाबुए खेलकै, नहि खेने रहै ने, गाछमे नहि फड़ल रहै ओहि गाममे, ताहि खातिर जा। कलरबा के तऽ इएह उपाय छौ ने, एकटा गाछ बाँस तऽ छौ ने। कलरबा बेटी के दुआरि वगैरह ने सब धए के चाटै छौ। एहन एहन बात नहि कहू हमरा बाबू। फेर कहै छै बात नहि कहू। देखबी अखनी देखबी। ठीके छै, लियौ कहि। बाबू। अहाँके रीस उठल छै तऽ कहै छियै ने, कहि लियौ हमरा कोइ। कपार पर जेना हमरा चैन मे केस नहि छै एकोटा, रौद से मरि गेलियै एक भोर से खटैत घामि गेल खटैत छै, खटैत खा लियौ, खटैत गोर हाथ धो लियौ पोखरिमे। थोआ जेना दुनिया संसार के पेट हमरे छै आज बारल। एसगर पेट तऽ कुत्तो पालै छै कतौ मांगियो चाहियो। आब से हम लेट नहि करब, हम चलि आयब सबेरे जलखै लए कऽ। रामखेलना कमाइ सब कोइ खाय। जानो जे खेत मे असगर भात रामखेलना कहै छै कि बेनहा के मौत मरल जाय। खा लियौ ने। नहि खेबै। लियौ ने जाउ ने पोखरिमे गोर हाथ धोइ लए, आबो तऽ नहि। कहै छियौ हमरा नीचे ने हुआ दे, सुनै नहि छी बात। ला तऽ गमछा ला, नीचे ने हुआ दे, अलग में बैठ, साइड के नहि बैठ, अलग में बैठ। अलगे मे बैसल छी। आ यही पार हेतौ कि वही पार हेतौ? आइ तऽ रहिए हेतौ कि सोहराइए हेतौ अंगना मे? ताहिमे सुखै चटनीमे कचको मरचाइ देने छी। कुछो नहि सोहाइ छौ हमरा, मुँह तीत लगैया हरकत। बासिए मे अखनी 2 बजै छै, 2 बजे। चपलो अरे तपलो छोड़ि चल, चप्पलो छोड़ि देलियै हम पाछू से। एक माउर क्या के नहीं मर गेलियो बुढ़िया, हम कहना रहिया तू बेटा रात में नहीं पुतर क्या के देखा देबो, देखबी तू। नहि एहन गप। डूब के मर जेबो हम पकड़ में। एहन बात नहि बाजू ने ये। चप्पल छोड़ि देली, दौड़ते एलियै खाय लए। टांग हाथ लोत नांगर भए गेल छै बाप के। आँय? हम की तोहर के करब? टांग हाथ लोत भए गेल छौ, टाइम पर लए के नहि खटै छै तऽ नहि कोनो बात, अपन राज काज पर खटै छै। खाइयो से चलि गेलियै, खाइयो से चलि गेलियै गे। तोहर के नहि जिया देबी हमरा। बड़ी तोहर के काल से मारबी। कहै छियै जो, तऽ बच्चे झौल करऽ लगलै। तोहर के बौआ मारबी। हरान करैत रह। आ बौआ की अगर मारबी बाप तोहर के छौ के। ने रे, सुन। अगर बाप तते अंगना में खेला लगा दै छै, जीव उड़ा दै छै। कहै छौ ने हमरा नहि बजा, हमरा कहै छौ ने नहि बजा। दुनिया मे अहींटा छियै, अहाँके नहि बजायब तऽ हम जो ने अपन अपन बखारी भरे दिया, बखारी भरिया जो ने। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।